सरस्वती पूजनोत्सव मनौलथि मैथिल युथ परिषद। पश्चिमी विनोद नगर लक्ष्मी नगर नव दिल्ली में मैथिल युथ परिषद द्वारा सब सालक जकाँ अहू बेर 23 जनवरी के सरस्वती पूजा के आयोजन कयल गेल। एहि आयोजन में माँ विद्यादात्री के पूजा अर्चना संग आँखि के जांच एवं वैधानिक परामर्श हेतु फ्री शिविर के सेहो आयोजन छल। संगहि मिथिला मैथिली सँ जुड़ल बहुत रास काउंटर के सेहो आयोजन कयल गेल, जतय लोक सबके मिथिला गृह उद्योग द्वारा मिथिलाक देशी स्वाद में चाउर, चूड़ा, अदौरी, तिसियौरी सहित आचार आदि के सशुल्क काउंटर देखबाक लेल भेटल। बसंत भाई और बुझे लेल कनि जानै छी जे कते दिनसँ ई संस्था जे छै से एतय बसंत पंचमीके जे छै से आयोजन कऽ रहल छथिन, सरस्वती पूजनोत्सव मना रहल छथिन और की हिनकर सबके जे छै से मुख्य उद्देश्य संस्थाके की छै। बसंत भाई, अपनेके स्वागत अछि। सबसँ पहिले तऽ मैथिल न्यूज परिषद कतेक पुरान अछि संस्था और कते दिनसँ जे छै अपने सब एहि पूजनोत्सव मना रहल छी? 2013 के संस्था हमसब रजिस्टर करबेने छी और 2014 से ई पूजा भऽ रहल अछि, एहिठाम निरंतर भऽ रहल अछि। माँ सरस्वतीके आराधना करै छी हमसब। एकरा बसंत उत्सवके रूपमे एकरा हमसब मनाबै छी। पूजाके सङ्गे सङ्गे सामाजिक बहुत सारा चीज से एक्टिविटी करै छी, जेना फ्री मेडिकल कैम्पके व्यवस्था रहै छै। 10टा डॉक्टर छलखिन हेँ भरि दिन, हजारोके संख्यामे पब्लिक ओकरा बेनिफिट उठेलखिन हेँ। फ्री दवाइ डिस्ट्रीब्यूशन छलैए, फ्री लीगल कैम्प सेहो छलैए, कानूनी सलाह चाही अहाँके तऽ वकीलके द्वारा कानूनी सलाह सेहो छलै और कचरी मुरहीके स्टॉल, बहुत सारा चीज जे छै अपन गामवला चीजसभ जे कमसँ कम दिल्लीमे हमसभ एक दिन कमसँ कम गामवला फ्लेवर भेटय, ताहि दुआरे हमसभ जे छै से ई आयोजन करै छी। और एकर आयोजनके उद्देश्य सिर्फ नाच गान नहि छै, आयोजनक उद्देश्य बहुत पैघ छै कि अपनासँ जे अपना सबके जे सभ्यता संस्कृति अइ ओ बचि कऽ रहए, ओकरा हमसभ बचा कऽ राखी, से उद्देश्य छै एकर मुख्य उद्देश्य। और ओहि उद्देश्य हमसभ ई कार्यक्रम करै छियै जाहिसँ आबयवला पीढ़ीके पता चलै जे दुर्गा सरस्वती पूजा से होइ छै, तऽ अगिला जेनरेशन बिसरि जेतै जे सरस्वतीए पूजा होइ छै, होइ छलैए। ताहि दुआरे ई जे निरन्तर होइत रहतै। एहिमे सिर्फ मैथिल मैथिल यूथ परिषद सिर्फ मैथिलेके लेल जे छै से अपने आयोजन करै छै या फिर आओर सब नहि, जे छै एहन से कोनो दिल्ली कंडीशन नहि छै, एहन कोनो कंडीशन नहि छै। सबके लेल छै, समाजके लेल छै, सब बराबर छै। मैथिल छी तऽ मिथिलाके लेल कनि प्रेम जरूर रहैए। कतेक दिनसँ जे छै से एकर आयोजनके जे छै से प्लान करऽ पड़ैए, केहन तरहके आयोजनके जे छै से ख्याल जे छै से अपनेके रहैत अछि? पिछला 3 महीना सम्पूर्ण जतेक कार्यकर्ता छै सब आदमी मिलकऽ जे छै से एहिमे लगै छै, लेकिन लास्ट पिछला 10-15 दिन जे छै से बड़ा क्रूशियल हो जाइ छै। ओहिमे जे छै से हरेक आदमीके जे छै अपन पर्सनल रोजगारमे जे छै सेहो जे छै से कनि जे छै से अन्तर करऽ पड़ै छै। सब आदमी दिलसँ लगै छै, ओहिके बाद जे छै से तकरीबन मोटा मोटी 3 महीनाके जे छै से पूरा जे छै से चलै छै। मैथिली न्यूज परिषद कते दिन से, बहुत दिन से कार्यक्रम के आयोजन करै छथिन, उत्सव मनबै छथिन, अपने के की कहब अछि? पर्सनली बिजनेसमैन छी, अहाँ जानते छियै। बसंत जी के वजह से हम मैथिली परिषद ज्वाइन केलिए और मिथिलांचलके एते बड़का क्राउड देख के यकीन नहि भेलै कि अपन मिथिलांचल कम्प्लीटली बिहार दिल्लीमे बसल छै। जेना गाँव जाइ छियै कि मिल मैक्सिमम पूरा परिवारमे एकटा दूटा जेनेटिक मिलै छै, मेल मोस्टली फीमेल अवेलेबल रहै छै। एतऽ हर तरहके लोक मिललै, मोस्टली मैक्सिमम क्राउड देख के बड़ा मन मतलब गदगद भऽ गेल कि जनरली बढ़िआँके बीचमे, पंजाबीके बीचमे रहै, लेकिन आधा कन्फ्यूजन भऽ गेल कि लैंग्वेज बिसरि रहल छै। और मैथिली परिषदके ससुरके एडवांटेज की है कि मैक्सिमम मैथिल मैक्सिमम यूज करै छथिन, by language, by body use, by mouth, और प्रोग्रामो हुनकर मैथिल छै। जतेक सपोर्ट हमरा जे प्लान था ओहि हिसाबसँ जे भेलै से यथाशक्ति तथा भक्ति करैके कोशिश केलियै। बहुत बहुत धन्यवाद अहाँके आशुतोष भाई। Thank you sir. हमरा संगे छथि अखन सूर्यभूषण जी मुरारी भाई, इहो जे छै से पूजामे बड़ा तन मन धनसँ जे छै से लागल छथिन। हिनकर कनि बुझै लए चाहै छी जे कते दिनसँ जे छै पूजा जे छै से और कतेक अनिवार्य छै। मुरारी भाई, ई पूजाके अनिवार्यता केहन बुझाइए हमर मैथिल समाजके लेल, हमर समस्त मैथिलके लेल? ई पूजाके जे छै से आयोजन मैथिल यूथ परिषद करै छथिन, ताहिके लेल जे छै से अहाँके केहन केहन आवश्यकता बुझाइत अछि? पूजाके लेल हमसभ एहि संस्थासँ 12 सालसँ हम जुड़ल छी और जेना गाँव घरमे हमसभ हमसभ सरस्वती पूजा करै छलहुँ, दुर्गा पूजा करै छलहुँ। एहि बहाने हमसभ सब आदमी एकमा इकट्ठा होइ छी। हम 2 साल पूर्व ग्रेटर नोएडामे शिफ्ट कऽ गेल छी, बट हम एहि महीनामे करीब 10 दिन एहिठमा कैंपिंग केलहुँ हँ आ जतेक मिथिला समाजके अपन अगल पूरा दिल्लीमे जतेक आदमी छथिन सबके हमसभ जोड़लहुँ हँ। तऽ जेना लगैए जे गामेमे छी हमसभ, बहुत उमङ्गके साथ ई पूजा हमसभ करै छी। मुरारी भाई के कहब छनि जे एकटा अपना सबके जुड़ाव के लेल, समस्त मैथिल के जुड़ाव के लेल एकटा एहन तरह के कार्यक्रम जे छै से हेबाक चाही। हमरा संगे एखन छथि कृष्ण कुमार मिश्र जी, जे एखन लगमा मे ज्योतिष पर जे छै से अध्यापक छथि लगमा संस्कृत कॉलेज में। एक रति हमरा संक्षिप्त में बतायब कि हमसब जे सरस्वती पूजा मनाबै छी से एकर की प्रयोजन छै, एकर की महत्व छै? जी, सबसँ पहिने हम बुझाबऽ चाही जे सरस्वती पूजाके की पौराणिकता रहल हन आओर कहियासँ मनायल जा रहल यऽ। तऽ सरस्वती पूजा सर्वप्रथम त्रेता युगमे रामचंद्र जी मनेने छलाह हन। एकर प्रमाण रामचरित्र मानसमे मिलैए आओर भागवत पुराण इत्यादिमे सेहो मिलैए। सब सीता हरण समयमे जखन रामचंद्र जी सबुरीके कुटियामे पहुँचलखिन हँ तऽ ओ माघ मासके बसंत ऋतुके पंचमी तिथि छलै हन आओर ओहिमे से ओ सरस्वतीके आराधना केलथि हन ताकि हे सरस्वती हमरा बुद्धि दिअ, युक्ति दिअ जे हम एहि रावण सनक दुराचारी आदमीके हम खोजि सकी आओर ओतऽसँ हम युक्ति लगाके हम सीताके वापस आनी। चूँकि कोनो भी कार्य बिना युक्तिसँ नहि होइ छै, अपना शास्त्रमे कहावत यऽ जे कि बुद्धिर यस्य बलम तस्य, बिना बुद्धिके कोनो भी कार्य सम्भव नहि होइ छै। तेँ तऽ एकर पौराणिकता त्रेता युगसँ यऽ। एहि पूजाके हम श्री पंचमीके सेहो नामसँ जानै छियै आओर ऋषि पंचमी नामसँ सेहो हम एहि पूजाके जानै छियै। सरस्वती के थिकी सरस्वती ब्रह्माके मानस पुत्री छथिन।